मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तो करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे तऽ करब। सुति कऽ उठै छै खाली मेकअपे में डूबि जाइ छै। जहिया से हम बियाह कऽ केलियै तहिया से देखै छी खाली रंग बिरंग के मेकअपे करै। दुइये दिन नहि होइ छै लिपस्टिक के निचा दै छै आ हम जेना मन छियै तेनते में रहबै। मेकअप फैशन फुटानी हमरा करे के चाही, बूढ़ में करै छै से कनिको लाजो शरम नहि लागै छै। केहन भऽ गेलै नहि भऽ गेलै। हमर सबके माय रहै ने तऽ हम मेकअप तेकअप करै आ हमरा कुछो नहि। आ एकरा देखै छियै मेकअप पर मेकअप, सिंघार पर सिंघार। आ पेड़ कर रखी तो परेशान परेशान केने रहतो। कनिया देखै छी फेरो हमरा बोलबै छै, खाली हमरा बुझाइत रहे कि अपना आगू में बैठा कर रखी। नौकर रानी छी जानू एकर हम। हम नहि जेबै तऽ गाड़ियो देतै। कथी कहै छियै? एने सुनू, कहलहुँ कि कनि गोबर उठा दिअ ने छिटाइए ओ गमली। हाँ हम उठेबे करबै कि नहि उठाबै? के उठाते? कोई दोसरा आते उठाबै ला? तऽ अहाँ घरमे छी तऽ अहाँ नहि उठेबै तऽ अहाँके बाप नहि आयत? हाँ एना के मुँह लागल बाजै छियै? अहाँके साउस हम छी कि अहाँ हमर साउस छी? हुकुम चलबैत रहत, जितने कहै छी उतने सुनल करू। गोबर उठाउ, आ गोबर उठायल भऽ जायत तऽ खाली फेर बैठल हम खाली कामे करैत रहब। की कहलियै? जाइ छी ने उठाबे से कहलियै, कथी कहबै? जाउ देखता हम लिपस्टिक नहि लगेबै। हमर बुढ़वा जेनेसँ आबै छै तेनेसँ हमर मुँहे ठोर लिहारैत रहै छै। आ जखनी हम मेकअप नहि करबै तऽ मुँह तऽ हमर चोहरमल भऽ जेतै। आँय एक तऽ ई ऊपरसँ ई हवा एकदमसँ रम रमाइ छै, सब हमर चेहरा फाटल जाइ छै। ताहि दुआरे हम मेकअपमे रहै छी। इएह पर तऽ हमर बुढ़वा फिदा रहै छै हमरा पर। आँय हम लगै छी एकदमसँ, हमर तऽ जोड़ा नहि छै टोलामे, तते सुन्दर हम छी। से ई नीटा हमरा ओठके लिपस्टिक नहि मेटाइ छै ने आँखिसँ काजर। हमर घरोवला कहै छै सब वृद्धा पेंशन उठा उठा हमरा लिपस्टिक आनि दै छै, काजर आनि दै छै, मेकअप नहि करबै। ओ मौगी जे छै एगो भिखमङ्गा घरसँ वएह दुआरे उठा कऽ आनलियै। नहि केलियै अमीरक घरके बेटी, कहलियै कि अमीरक घरके बेटी करबै तऽ ओ हमरे नौकरानी बना कऽ रखत, तऽ हमर लिपस्टिक पोछाइए जायत। ताहि दुआरे गरीब दुखिया घरसँ बेटी उठा कऽ आनलियै जे नौकरानी बना कऽ ओकरा रखबै, हम रहबै एकदमसँ मेकअप करैपर। अरे वाह, अरे मुझे जीने नहीं देती है तेरी होंठ की लाली, मुझे जीने नहीं देती है आपकी पकल पकल दाढ़ी। पकल पकल दाढ़ी है, दाढ़िए पर तऽ देखै छियै जे कते मजा अयतै। अहाँ तऽ आइ बड़ा लहक चहक मे छियै। हम पसन्द पड़ै छी? ए, खूब तऽ। आँय? एहन तऽ देख गाँव मे एको गो ने हमरा मिलै छै। हो तोता तोता दर्द बड़ी होता, हो तोता तोता दर्द बड़ी होता, तोता तोता दर्द बड़ी होता। बाप रे, आ, कोन सेंट लगेने छियै ये? ओ रात में जहाँ आनि के देलियै रहे वएह है। कोबरा वाला? हाँ। बाप रे बा, ये गम एक गम दिन करै छै। सूंघू ए, हमरा। हमरा तऽ जी करैया भरि राति भरि दिन सूंघते रहूं सौंसे देह के, की तते कहब महक लागै छै। अहाँ तऽ एते ने सूंघलहुँ, एते ने सूंघलहुँ, तऽ सूंघे सूंघे तऽ हमरा सुखा देलहुँ, आब कते सूंघब। बाप रे बा, हमरा तऽ मन करैया एकदम। दूर जा। सुनू ने। हाँ कहू ने। अहाँ तऽ जब आबै छी तऽ अपने जोगार बैठबे पर रहै छी। सुनियौ ने, हमरा बहुत टेंशन होइया। की टेंशन है? सब बैठू बैठू, बैठ के कहू प्यार से, की टेंशन यऽ अहाँके? से हमरा कहू। बेसी अगर माथा अवसान करत हाँ। हम लहिरा चलि जायब। बाप रे बा, एना अगर लहिरा जेबै तऽ ई बुढ़बा केना रहतै से कहू तऽ। महारानी जे यऽ अहाँके पुतोह घर में। हाँ की कहैया? आँय? की कहैया? एकटा हमर काम नहि बात नहि सुनैया, ने एकटा काम करैया। ओ मौगिया के तऽ हम घर से हम अखनी भगा देबै। कुछो के हमरा कहू ने। अब भरि दिन और माने एक बेर हम कहलहुँ अइले, कहलियै कनिया गोबर उठा ली, तऽ भनर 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 करैत रहैया। ओनाही भनर भनर करैत रहतै, बुझलियै? रे कतऽ गेलहिन रे? कतऽ देखियौ। गेलियै? ओ बड़गाही भाई, ई की छै रे? हाँ? हरदम तू भदबे में आबै छ, भदबे दै लए आबै छो। आँय? आ तनको तोहर घरवाली के शरम नहीं छौ? हैं? कथी कथीक शरम हेतै? भैंसुर घर में एल आ ई जे पूरा मांग उधारने सब कहने केहन घर वाली छौ। जमाना नहि देखै छह तू? जमाना नहि देखै एहि छौ लए तू। अखनी भदवा मे निया जे छै भैंसुर जी, हम कोनो पहिले जमाना के नहि मौगी छियै जे हम 5 हाथ के घूंघट तानि के बैठल रहब। देखी अब इएह हमरा सुने के रहि गेल एहि घर में। भैंसुर सोत भैंसुर बनि के रह। सुनै छियै? तोहर भाभी एहि काले जल्दी मरि गेलै, हमरा छोड़ि गेलै ई बीच मझधार में। तऽ अहाँके कहै के मतलब की यऽ जे हमहूँ मरि जाउ, हमरो बुढ़वा बुढ़ारी में भटकल फिरे अहाँ नहीं? आँय? जखनी हम दुनू प्राणी हियाँ बैठे छौ कि बीच में चलि आबै छै टांग अरबै कबाब के हड्डी। ए सुनू। अच्छा हम कबाब के हड्डी भए गेलियै। तऽ तब की तऽ? हाँ बोलू। काल्हि से हिनकारा खाना पीना दूरा पर पहुँचाओल देल करबै। हमर घर में बेटी पुतहु रहैया, अखन हम अपने छला छबारी छी। ई साला हुलकी बुलकी छबारी डाले छी, दैया, हाँ, बढ़िआँ से साला खबर छबारी। भऽ गेल हमरा अहाँ घर में के। मुँह नहि लगायथिन। देखै छी केहन केहन बात कहऽ घर वाली तोहर, केहन बात समझाबै किया कहतै? नहि छहिन? तू जब देखलो हो जे दुनू हमर भाय आ बाबू एतऽ बैठल छै लग में, तऽ तू जे छै से हुआँ दूरा पर से हाक नहि देते रहो? आँय? आग देता रहते हम कते बार खोखी के लिहल, एक बार सुने हो दुनू लागल शायद फैशन में, ई हेतै ऊ हेतै, हमर होठ के लाली, हमर सुन सुन के कान पाकि गेल। हाँ? तोरा कथी लए देह छाछ के- पाकै छ? ई हमर तोता, तोरा हम छाछी एकर फाटै छ मैना। देख, हम तऽ छाछी एना ही करबै। की भेलै तोरा हमरा दुनू के प्राणी के देख के छाछी के छाती फाटै छ? छाती आँय? फाटते नहीं है, ई घर में से हमेशा होठ के लाली कान के बाली सुने सुने तो हमर कान पाकि गेल। हाँ? तोरा देख के देह जरै छ, तू जा ने क्या लागो ने। हम आँय? की कहलब है? हाँ, उम्र है 55 के आ दिल है भी 55 के। और की हमर तऽ? जगह छै एगो टांग घर में आ एगो टांग कबर में। अब ई उम्र में जे करब तो दूसरे छौड़ा लगे भागि जायत। हाँ, तऽ- देखी है तोरा घर वाली जे हम छिकनी दे बनल हो, एकरो लगे कोई छौड़ा भागि जेतौ। देखियौ, देखी तू। देखियौ। ए, बेसी बाजू ना, जब तक बेसी हमरा बाजू नै। जब तक हमरा सैया जी के वृद्धा पेंशन मिलते तब तक एहि घर में रहबै। जे दिन वृद्धा पेंशन बंद भऽ जेतै ओहि दिन दोसर के लऽ कऽ भागि जेबै। देख देख केहन केहन बात कर दो, दोसर के लगे भागि जेतै। रहिया तू हमरा दे हिलाबे ते नाना करते। देखिए ने केना लए के भागि जाइ छै। सैया जी, जा बोलू। भगवान। हाँ, हाँ, बाबूजी बोलू। अब जब एकरा अहाँके तरह वृद्धा कोई कुछ नहीं पेंशन समझेतै। मिलतै, तब तक जाइ अहाँ छी, जिंदा रहबै। मर तू। तब तक अहाँके वृद्धा पेंशन मिलतै ना? हाँ। आँय? तऽ तब तक हम अहाँके संग छियै, ओकरा बात में नहि रहैके छै। चलू। हाँ चलू। चलू। चलू अपना आरके। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय हमरा सबके उम्र में बियाह करे वाला छै, आ ई उम्र में हम सब जे बियाह कऽ लियै तऽ मजा कोई मारते कोई यार, आ भुगतब हम। आय ताहि दुआरे कहै छी कि ई उम्र में अहाँ सब ई गलती नहीं करब, नहीं तऽ अहूँ पछताब जैसा हम पछता रहली हन। बुझलियै ने? जाइ छी, बाय बाय टाटा। और हाँ, हमर चैनल का आदित्य कॉमेडी सब्सक्राइब करना नहीं बिसरबै, और लाइक करना, कमेंट करना और शेयर करना नहीं बिसरबै। अच्छा तऽ जाइ छी।